बाप रे बा, एहन झगड़ा नहि देखलहुँ। प्याज बाप रे बाप, बहुत आलू महंगा भऽ गेलै, प्याज महंगा भऽ गेलै। बाप रे, केना बेचबै नहि बेचबै, पाइ नहि लगै छै। आलू एते महंगा भऽ गेलै, प्याज एते महंगा भऽ गेलै। आ ताहिमे बाँस पर कथी बजै छै? ई बाँस पर कथी जान लगै छै, किछु बजै छै। हो भाई साहब, हो, रुका त, रुका त कनी, रुका रुका। किया रुका हो? रुका रुका ना, कान रुका ना। माल जाल हो, गिरने रुका से ना, मारल देखा ना, जाइए। ई बांस पर की न की बजै छै। ओइ पाऊ। एहि बांस पर कहै छै आलू प्याज अदरक, आलू प्याज अदरक। एहि देखा ना पर। कनी, हाँ, देखा ना, आलू प्याज अदरक कहै से नहि छै। कहै छै। तऽ कथी कहै छै? कहै छै खुदा तेरी कुदरत। नहि हो, ई नहि कहै छै, कहै छै आलू प्याज अदरक। खुदा तेरी कुदरत से कहै छै ई। ओ सही अकाना तू कहै छै आलू प्याज अदरक, आलू प्याज अदरक। नहि नहि, से नहि कहै छै ई, खुदा तेरी कुदरत कहै छै। सुना नीक से, तोरा विश्वास नहि छौ तऽ आबै छै हैया पहलवान। अच्छा, पूछि ठीक लह। छै, ठीक छै, आब यो पहलवान नहीं आता। याब याब याब, पहिने आब ने कनी एगो फैसला कर ना तू। याब, एहि गाछ पर एगो चिड़िया बजै छै। हाँ। आ उ अकान्हा तू ई की कहै छै से? की कहै छै? दंड बैसकी कसरत। दंड बैसकी कसरत। हाँ। नहीं हो, से नहीं कहै छै। सुना ना, कहै छै सुना ने आलू की प्याज कहै छै? अदरक, आलू प्याज नहि। अदरक कहै छै। रो, खुदा हम तेरी हरदम तऽ घी कुदरत। खाइ छी, हम तऽ सब सुनै छियै ना। ओ हमहूँ तऽ हमहूँ न सुनै छियै, कहै छै आलू प्याज अदरक। ई कहै छै खुदा तेरी कुदरत। नहीं हो, सही तोरा देखा सबके ना। सुनै छी कम की घी खाइ छी? हो, घी तक बहुत खाइ छियै, लेकिन हाँ? हमरा सुनै मे तऽ सएह आबै छै, आलू प्याज अदरक कहै छै। नहि रौ। खुदा तेरी कुदरत से कहै छै ई। नहि नहि नहि। अच्छा, नहि विश्वास है तऽ एगो बाबाजी आबै छै। हाँ। हाँ। ओकरो से पूछ। बड़ा। तू की कहै छै? खुदा तेरी कुदरत कहै छै। नहि नहि। आ तू कहै छ दंड बैसकी कसरत। नहि, नहि। ई कहै छै नहि। आलू प्याज अदरक। नहि रौ। आ बाबाजी से पूछला। नहि। बाबाजी अच्छा, ठीक छै, आबऽ दियौ बाबाजी के। रुको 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 बाबा। की भेलो बच्चा? कनि अथी आबऽ, एहि गाछ पर कनि अकान्हा तक की बजै छै? ई गाछ पर तऽ पक्षी बाजि रहल छै। आ कहै छै कथी? ई पक्षी कहि रहल छै रामचंद्र दशरथ। से नहि कहै छै, खुदा तेरी कुदरत से कहै छै ई। आ ई पहलवान भाई की कहै छै? की? से सुनह की कहै की छै। कहै छै हौ? दंड बस की कसरत कहै छै हौ बाबा। आ ई दोकानदार की कहै छै आलू प्याज की वाला? बच्चा की कहै छै? जे कहै छै आलू प्याज अदरक, आलू हम प्याज कहै छियै अदरक। रामचंद्र दशरथ। आ हम कहै छियै खुदा तेरी कुदरत। नहि नहि, कहै छियै दंड बस की कसरत। तोरा हे, हे, तोरा सबके बात हमर बुझा ने, तोरा सबके कहै छियै रामचंद्र दशरथ के। नहि हो, खुदा आलू तेरी प्याज अदरक कुदरत कहै छै। फालतू में हमर बात के तू अथी कर रहल छ। कहै छै आलू प्याज अदरक कहै छै, सही हे। से कहियौ अहाँ। हम कहै छियै रामचंद्र दशरथ कहै छै, सुनै नहि छ तू सब? हाँ, बुझै नहि छ कुछो? हम कहै छै खुदा तेरी कुदरत कहै छै। रामचंद्र दशरथ कहि रहल छै। कहै छै दंड बची कसरत। ए, से नहि कहै छै, आलू प्याज अदरक कहै छै। बेसी बुझै छ तू। कहै छै रामचंद्र दशरथ। कान के बैठ छ तू, कान के बैठ छ। कान हमर साफ छै, हमरो कान साफ छै। बाबाजी ए रुको, हाले हल्ला नहि करू, ए रुको रुको, बाबा आबै छै, पूछै छै। रामचंद्र दशरथ कहि रहल छै। रुको, रुको, रुको। प्रणाम बाबा, प्रणाम प्रणाम। देखो। हे बाबा, देखो तऽ गाछ पर चिड़िया की कहै छै, सुना ता कान के। चिड़िया कथी कहै छै? चिड़िया तऽ अपन भाषा बजै छै। चिड़िया कथी कहतै? चिड़िया अपन भाषा कहै छै दंड बस्ती कसरत कहै छै, सुनै नहि छ? नहि ये बाबा, आलू प्याज अदरक कहै छै। तोरा सबके सब बुड़बके छै। बाबा, ई की कहै छै से हम कहबह? खुदा तेरी कुदरत कहै छै। हे बुड़बक, ओ भाषा अपन भाषा बजै छै। चिड़िया के भाषा जे छै ओ अपन बजै छै। तोरा हम बता दै छियौ, तू मुसलमान धर्म के छह तऽ तोरा अर्थ लगै छह कि अल्लाह तेरी कुदरत कहै छै। तू आलू प्याज अदरक बेचै छह तऽ तोरा बुझाइ छह कि आलू प्याज अदरक कहै छै। आ तू तऽ पहलवान छह, बुझै वाला आदमी छह, तू केना एहिमे भसिया गेलह? नीके कहै छी हो। पहलवान छह ने, ताहि दुआरे जे छै तू तोरा बूढ़ बुझाइ भऽ गेलह, तोहर कान बहिर छै बाबा। पहलवान छह ने। सुनह, खान के सुनह। सुन ने, तू पहलवान छह ने, ताहि दुआरे तोरा अर्थ लगै छह कि कहै छै डन बच्ची कसरत। आइ महाराज जी, तोरा की भेलौ? ई तऽ रामचंद्र दशरथ कहि रहल छै चिड़िया, एकरा सबके समझाबै तोरा छै, सब बुझबे नहि करै छै। सबके बाबाजी महात्मा आदमी भऽ कऽ आ तब जे छै नहि बुझै छह। चिड़िया अपन भाषा कहि रहल छै, काग के भाषा कागे न जाने, तोरा सबके की बुझै? खुदा तेरी कुदरत कहै छै बाबाजी। जे हम कहै छियै से बुझ, अपने में अपने नहि लड़ब। हे बाबा, जा, ओना जा। जा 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 जा। सोना तो कहाँ बहिर जा। जा जा। हमरा ओना जा न जा, तऽ ओना ओना जा। हमरा लड़ाइ छै। पहिले हम सुनाई जन्ना की जाइ कहै छी, तन्ना जा जा। बस पूरा की कहै छै? सुनलियै सुनलियै, भऽ गेलै। तोरा सुना ना। सबके लड़ाइ करै खुदा छै। तेरी कुदरत कहै छ। नहि हो, आलू प्याज अदरक कहै छै। ई जे छै लड़ाइ करर के हम जे छै फरियाद दै छियै ई कौआ सब जे अपन अपन चिड़िया सब अपन अपन भाषा बजै छै आ तोरा ए, श्री रामचंद्र दशरथ के रहल छै। ए नहि, आलू प्याज अदरक कहि रहल छै। ई कहै छै खुदा तेरी कुदरत। ए तोहर के बात कनि हमर सुनऽ ने, जे जेहन रंग के आदमी सब ने तकरा तकरा तेहन भाषा सब। अच्छा लिअ बाबा, अहें समझाउ की कहि रहल छै। ई जे छै ने अपन भाषा अपने बजै छै, बुझलह? हाँ। जे सब चिड़िया के भाषा अलग अलग छै, अपन भाषा में ओ अपन बजै छै। अच्छा अच्छा। तोहर के जेहन जेहन रंग के आदमी सब तेहन तेहन अर्थ लगै छै। कथी लए बेकार के बात? ए, ई बूढ़ आदमी के कहिए से मान लिअ। अच्छा ठीक छै, हम मानि लै छी। बात इएह छै, बुझलह? तोहर के अपने में अपने नहि लड़। आ एकटा गप बताबऽ तऽ, जा भैंस जे बजै छै तकर अर्थ लगै छै नहि ने? नहि लगै छै। तहिना चिड़िया के बात छियै, चिड़िये टा बुझि सकै छै, तोहर के नहि, बुझलह? अच्छा चल। हम चललियै, जाइ छी। ठीक है, ठीक है। तोरा रुकै।